था तित्ती तित्ती था कते नीक लागलै ये बाप ले ए, रुक, रुक। कतऽ छला खेला गेल त खेला गेल छला घर में काम धंधा नहीं सुझा जाइ छौ खाना खैले दी तीन दिन खा लेली भात खुद्दी के रोटी ठनमन के तरकारी देखा निठल्ली के कह तीन बेर खा लेली हन आ एते एते खाय है आ ठूसत रह आ एगो काम धंधा नहीं करे कोरिया कहीं के जहिया से एकर बहिन गेल हन तहिया से कुछ नहीं करे है कर लोकनिया में आयल एते बैस के रह गेल हन हमार बहन तो घरे में थी पलंग पर थूतल थी दीदी अहाँ ती ढकना दू खखार फेंकला भगला के ढकना तोरा हम ढकने से कपार तोरा हम फोड़ देबा हम ई बुढ़वा के की थोड़ी घर के न घाट के दुश्मन अनाज के कहियो के ना धुन को रहे देखे जा घिना के रखे थू थू कऽ के एतऽ शरम नहीं लागे हो कन हैं कथी के धरम कोनो थोड़ा के लेके हम भाग गेलिए थोड़ा के कि लेके कोनो थोड़ा ई सरवा जे हमर बेटा है ना बड़ा बदमाश है कन कनिया के तऽ दऽ आयल आ कनिया के बहिन के एते पर रखने है कन पता नहीं की अथी एकरा से फुराय है कन वो तो हमार दीदी अंडा पार गेल थी एले आ वो अंडा फुटते कि हमरा ला बहिन पूत भिंडी सब तू तू निकला लागते तू देखी बेसनमी के वह अंडा तोरा माथा पे हम फोड़ देबो अंडा फाड़ के अगर दीदी तोरा अंडा दिए गेलो हन बोले के शर्म नहीं हो पेट में तऽ अंडा हे भगवान केहन एकर माय बाप पैदा कऽ देलकै एकरा बाबू दी हट गेलो हट गेलो हमरा। त हम खेरे जाई ए रुक ए रुक आइ घर के काम काज केला हम ककरो बाप के नौकर नहीं थी त कोई तोहर बाप के नौकर हो जे तब तोरा निठल्ला के तरह बैठा के रखतो आ खाना देतो हाँ थी ना हमर दीदा दी के बाप जीजा जी के बाप उस सरवा के त हम लाठी से कपार हम फोड़ देबै हम आबो कबो ना हमरा हमरा दीदा दी की कितनी कहबै ना तऽ हमर दीदी माथो माथ भरत माथो माथ ए छोरी हाँ। देख यहाँ पे रह रहे के हो त काम धंधा कर कर वो गाय गोबर में जाके जो गोबर उठा के गाय के ये केहन है के खा खा के एते सिलौट जैसा हमरा दे तोरा हम अभी हम माते हम माते हम फोड़ देबा हम oh नो निठल्ली कहीं के घर के ना घाट के दुश्मन अनाज के बाप रे बाप केहन हमरा माथा में बिसा गेली छौड़ा के बियाह के लिए अपना सुख ले आ ई छौड़ी अपना सुख यहाँ पर देखे है कन हम खेले जाती देखला झंडा भगला कि ना भगला आ कहाँ तोर जीजा के जीजा कहाँ तोर दीदा दुआ खेले गेल आइ आबे दा सरवा के हम ओकरा बताबै छियै इधर आ। चल पहिले गाय घर में चल गाय के घोल में ठरिया दे दे हम तिया दे देखै छी हमरा वएह सरिया तऽ तोरा उठा के बजरवा देबो सीधा हम चल ले बाप ले बाप चल घोर में रे थरा दुआरे बोट देख जुबान संभाल के बात में तनी तोड़ देबो तोरा। बता दे केहन है चोरी हमरा कहे सरदुआ चल ई हमरा कनी गो जो सरदुआ कहया ये तोर हम बाप के उम्र के छियो आ तू हमरा सरदुआ कहै छै बाप खाऊ दुआ की नहीं कहली थरा दुआ के थंगे बोंगो पता कहली बाप रे देखा हो समाज लोग सब केहन ई करम जल्दी हाँ हमरा कपार में बैठा गेल हाँ जहिया बहिन के साथ में आयल तहिया से यहाँ पर रोटी तोरा फ्री के हमर दीदा ठेला चला के लबै थी ठेला। तब हम खाए थी देबा तोरा हम चल इधर वे नानू मानू देख ई जते गोबर हो एकरा साइन के आ गोइठा चिपड़ी से देही सुखेला क्या गुना हम नहीं करब तू देखे चाहिए हम लसीर के मारबो तोरा हम तू नहीं करबी तो क्या हम करिए गे हमरा गोबर थाने नहीं आवे त खे आबै हो ए, कितने भरि थरिया के पाँच बेर भर दिन पाँच बेर भरि दिन में कन केहन है निठल्ली है पाँच में भरि दिन के एते ते हुर हुर के खाए है आ काम करेगा में तित्ती तित्ती खेलेगा मारे डंडा से हम ठीक कर दे तोरा हम अरे बहुत पोता बहिन के था तू रे के बाप रे करम जोड़ी ऊ का फुला दू हमरा पोहगे पोता करबा बाप खाऊ की कहीं के ओ दीदा की भेलै की भेलै अच्छा हो दाल की भेलै बाबू तोरा मुंह के फुला देबो हम कैला? एकरा किया ने पहुंचा के आबे त ससुराल की भेलो कैला कैला बोले छु कुछो पहिला बोले छौ अइ छौरी के नहीं तो दो आई तू अपना ससुराल आ एतौ रहतो तो कहीं सब काम धंधा करतो घर तोरे के खटिया पर धुतै थियो तोरे थेला के कमाई है, खाइ एना केला बोले छियै? पोताले हाँ? तोरो दुआ थाक पुरखा ना तोरो थाक पुरखा के बुढ़ा फिर दियो बाप रे बा देख छोरा तोरा हम कपार फोड़ देबो अगर एकरा नहीं पहुंचा के ला तो नहीं तो एकरा छोड़ के आ आ कन्या के लगे हमर अब पुतहु एगो के बदला में एगो के धैले छियै कामे काम कामे कर देला ना हे भगवान केहन निठल्ला हमर बेटा भ गेल कते बढ़िया दिल्ली में रहल कमाए खटाल से आ जहिया से एकरा हम शादी बियाह के लिए तोरा कल शादी बियाह कर देला तू अपने ना कर देला शादी हम एना दिल्ली बम्बई कमाए है, भाल ले घोल में कुत्ता घुतल धाक दी बा भाल ले जुबान बंद करने तो हम तोरा हम कपार फोड़ देबो हम कैला कैला अहाँ सब लड़े छी से दीदा दी एगो बात तू हम देता लो तनिया में 2 महीना पहले अयली आ 2 महीना लग गेली। लोग तो 5-5 साल रहे थी अपना बहन के लोकनिया में जाती 5-5 साल 5-5 साल रहै छै तऽ कामो काज करबै ना कि खाली खैबे करबै घूमबे करबै आँय? 2 महीना में तोहरी बुढ़वा बाप बहुत पोता हमरा ते उ फेर गाड़ी दैयै देखे छै देखे एनाहिते हमरा बोखना पोता कहत रहा एकरा कन को तंगी काम नहीं है करू ना खाली खाइ छी आ छोरी सबके साथ एने से एने से एने काम छी करै छियै 5 बेर देखाइ छियै ना तऽ 6-7 बेर धरो फिर ले। भगवान अरे बेशर्मी के एकरा दया हमर पुतहुआ के लके आगल सरबा तोरे कारण ना होय हो तू ही गलक बाबू रे हां रखे एकरा घर में रहते वहां पर जाके की करते। अब हम तो चल जाए ठेला लेके कमाए ला तो हमरा की मालूम घर में की करे नहीं करे। ठेला के तोरा देखे छे तू काम कर सके की करे छा निठल्ला कहीं के एकरा चक्कर में वो ठेलो छोड़ देलक। चक्कर में हम बात सुन रहल छी ना तो हमरा 10 रुपया दे दा हम टेम्पू धऽ लेब। हम भारी लागल लगलियो भारी के बात नहीं छै ना, काम काज करबै ना। में थुतबैत रहल तहिया भारी नहीं लगलो हम दाइ। ओए कहे देखा तो नाला साफ कर दो साफ कर नाना मर गेल। एकरा कहीं गोबर पाथेला न देखा छोड़ के आ छोड़ के आ एकरा से त के बताओ नाना तो पाथतो तो आराम से कहबू ना तब ना पातै ओ ना थोड़िए पात देख आराम से आराम से। अरे हमरा दिमाग काट जाओ कनी जब भी देखो ती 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 खेल के आबो हो गांव गांव घर में घूम के। तू की चाहे छै एकरा हम पहुंचा दिया। यहाँ रहते तो कहीं सब काम धंधा करला बर्तन बासन पड़ल है घर में देखे छी गाय थैर ने बाहर रहना भिनसर जे एको बार ने थैर हम बाहर ककरो बाप के नौकर नहीं थी जे हम बहाल। अहाँ काम नहीं करबै त लो हां एकरा दो कहियो दियै। हां जो भाग यहाँ से जो अपना घर रहिया वहीं पर चलो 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 पहुंचा दे चलो चलो जब कामे नहीं करबै अहाँ चल जब कामे नहीं करबै त केला रहबै चलो दीदानी कल तो दबो लेकिन गांव में तोला पर के बेतना थोड़ा हमरा थप दिन याद। अच्छा चलो देखै छै अब ये हम कि हमर पुतहुआ आ गेल भगवान हमरे सब काम करे पड़त छोड़ हटा अपने कॉलेज निठल्ला जे हमर बेटा है ओहो ने कुछ काम धंधा करे है घर के कौन को खेत में जाओ कोनो बथन्ना पे जाओ कोनो बाजार जाओ आ सब काम अपने करे पड़े है जे से बुढ़िया मरल तहिया से एगो पुतहुओ के लिए सेहो नहरे पड़ल रहे है कन ई छोड़ा के चक्कर में आ निठल्ला खुद नहीं करे काम आ ओकरो नहीं करे दे है कन छोड़ हम अपने कॉलेज छी हे भगवान।